मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली, हो हो कालोली, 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 हो कालोली। कहाँ आ रहल यार, एकर छुट्टी के समय तो इहे है। तू सबर कर न, अइबे करते, रास्ता इहे है ना, अही दन जाइ तो अइबे करते। सबर कर, सब्र के फल मीठा होइ छै। तो अही दने होते। तो वेट कर, इंतजार के घड़ी खत्म भ गेलै। देखिया आ गेलो, जो बात कर जो। दिल दीवाना ढूंढता है एक हंसी लड़की। ये सुनू न, ये अहाँ तो फूले जकाँ लगै छी, अहाँ बड़ निमन लगै छी, हम अहाँ से प्रेम करै छी। प्रेम प्रेम एनी नहीं कर, समझ ले। हम अपन माय के कह देबो, हमरा लग छेड़खानी नहीं करी। ए लालू न फूल। ई केहन केहन लड़का भेट जाइ है। जाइ छी आई भौजी आ माय के दुनू के कहे जाइ छी। आई नहीं छोड़बे, आई पूरा हद पार कर देलकै। आई हम जाइ छी सबके बुला के ओकरा पिटाई खियाबे। बहुते बहुते ओकरा से गाली उली सुन लेली, बहुते जिसका लेलकै। लड़की के कमजोर समझ नहीं आप बताबू। बौआ गे दैया गे, कथी भेलो बौआ? कनिया कथी भेलो बौआ? कनिया हमर हे देखो न बौआ के कथी भेलो, अपने मने कानै छै। कथी भेलो? कैला कानै छी बाजू न, के कथी कहलक अहाँके? भाभी उ पंचा के बेटा नहीं हबो? हाँ। हम स्कूल में जहिया जाइ छी, जहिया आबै छी, सब दिन हमरा जिसको अबै सब दिन परेशान करी हमरा। My हाँ, ए छौरा के चाल चलन यो कोरती निमन है। हाँ, बड्ड बिगड़ गेलियै उ छौरा, बुझलियै? हम तऽ नहि इहे नहीं कहै छै, कोई जे पढ़ लिख गेल ने तेकरा उ एहने छेड़खानी करैत रहै छै। एकटा बात कहू? कह ना। अहाँ जाउ तऽ ओकरा बाप के पंचा के बजा के लाउ तऽ। हाँ तऽ हम जाइ छी। हाँ, कहऽ पड़लै। हम जाइ छी ओकरा दूरा। हाँ हाँ, ई हद भ गेलै की? हाँ तऽ हम जाइ छी। बर्दाश्त के एगो सीमा होइ छै ने। हाँ हम जाइ छी। पहिले ओकरा गार्जियन के जानकारी दऽ दियौ, तकर बाद बाद में देखल जाउ। हम देखल जाते, हम जाइ। जाउ मैं बजा के लाउ। अहाँ चिंता नहीं करू, ओकर बाबू अबै है, ओकरा से बातचीत कऽ के देखी छी की कही, तकर बाद आगा सोचल जतै, बुझलियै? हाँ। अस्थिर रहू। यानी आउ न तऽ हम कहै छी कि अहाँके हेलो कहलियै हा, हमर गुचिया जे पढ़ जाइ छै तऽ हिनकर बेटा सब दिन एकरा खोजबै है, जिसकबै है, नहीं नीक नहीं नीक शब्द सब प्रयोग करै है। ई बात विचार नीक तऽ नहीं भेलै। मान लू गाम के बेटी बहिन तऽ बेटी बहिन भेलै ने, से बात हिनका बच्चा के बुझऽ पड़लै कि नहीं बुझऽ पड़लै? ये बात कह लागी बजेली तो कौन बात कहिए, बस सुनू ना। हैं? वो अपन संभालब अपना बेटी के, हैं? रे हमर बेटा है, बेटा है तो जकरा किछ कह सकैया। बेटा है एकर मतलब कथी? केकरो घर के बेटी पुतोह के किछ कहि देतै, इहे संस्कार देने छी अपने, उनके मुँह जोर कऽ के बजै छी। कनी आवाज नीचा करके बाजू, आवाज नीचा करके बाजू। हमहूँ कोनो कमजोर लोक नहीं छी, हैं? कमजोर बुझै छी हमरा? तो अपने कमजोर नहीं छी तो एनी अपने के कमजोर किया नजर आबि रहल है? ए बुढ़िया, हाँ पुतोह के कहियो मुँह में ताला लगा के रहते। हमर पुतोह कमजोर है बे ने त ताला केला लगा लेता। अरे कमजोर नहीं त हमहु पहलवान छी, पहलवान। तो वो पहलवान नहीं है, ककरो से हम कमजोर छी हैं? वो कमजोर लगे छै। My हां छोड़ू हिनका जाय दियो, हिनका कहला के कोनो हमरा फायदा नजर नहीं आबि रहल है। अपने जायल जाओ, जाओ अपने। अब हम एकरा कहला पर हम बेटा के फांसी लगा दिए, फांसी सिखबै छी हमरा? नहीं अपने फांसी किया लगबै? हां हम सब फांसी लगबला कहै छी। अपने त बेटा के विपक्ष में एक शब्द नहीं बाजि रहल छी। कनी लोग चढ़ै ने। हां हां कनी लोग बाल बच्चा के समझा के बुझा के रखै छै। अपन औकात में रह के बात करू की? ए हम एक कर औकात खोज जाय छी, औकात में रह के बात करू। चिन लिए हम के छी, चिन ले ले हमर औकात की है हैं? ठीक छै हजूर। हाँ। अपने के हम सब प्रणाम कर छी, अपने जायल जाओ। हमर माँ जी अपने के इज्जत के साथ बजा के लेलखिन। हाँ। अपने इज्जत से जायल जाओ। अपना जे है से बचिया के, अपने बचिया के संभारू। हमर बेटा संभरले है। अरे बेटा है केकरो किछु कहते नहीं, कोनो केकरो किछु रहते नहीं, सिगरेट पीते नहीं, तो हमर बेटा कथी के भेलै? अच्छा ठीके छै, हमर बचिया के तो हम सम्हारे लेबै आ जे होती नि से देखल जते, अपने जायल जाथिन। धमकी देखबै छी हमरा? नहीं जाओ अपने। ए धमकी से हम डरे वाला नहीं। अच्छा ठीके छै, नहीं कोनो बात छै, अपने जायल जाओ। केहन केहन धमकी के चमकी लगा देली। आ ठीके छै, अपने जायल जाओ। गुंडा के भूसा भरते तब पता लगते। My अहाँ स्थिर रहू न, हिनका जाय हमर दियौ। बेटा जे है ना फ्री कर देने छी। फ्री करते तखनी बुझते नि समस्या आती त। ठीक है अपने जायल जाओ। ए पैसा के कमजोर नहीं, कानून के जे अप्रोच के कमजोर न है हैं? बरुआरी में कमजोर नहीं छिए हैं? बलुआरी अपन अपन संभाल। हां हम सब अपन हमर बेटा ओहे रहै छै, ओहे जगह जाते केला, जाते केला कोन जरूरी दोसर जगह आबक चाही ना। ठीक है हम अपना बच्चा के संभाल लेबै, अपने जाउथ ना। हम इनका जाय कहली ना। ए जेबे करबे की चुपचाप चल जाओ। My हां बेकार इनका बजा के लेली अपना घर पर, बहुत बड़का गलती कैलिए हम अहाँ। सुनू बुचिया, अहाँ के जे हम कहै छी, अहाँ त बिहानो पढ़ जाय। हां ओकर त चस्कल मुंह आ बहसल मुंह हेबे करे। हां हां बिहानो अहाँ के किछ कहत, एकदम प्रेम से ओकरा लग में बजाय आ धैल चमेटा मुंह पर मारत से गाल लाल भ जाय। हां आ तेकर बाद जे देखल जाते ना। हां जे होती से होते। ओकर बाप गेले ना हमरा अहाँ पर ओते बड़का बात बाजि के। हां त हमहू सब मौगी छी ना त देख लेबै, देख लेबै हमहू सब। ठीक है अहाँ टेंशन नहीं करू, जाओ फ्रेश हो, चल जाओ।